तऽ विषहाराके जन्मके कथा सुनै जाइ जाउ अहाँसभ। तऽ एक दिन विषहाराके जन्मके दू तरहके कथा अछि, तऽ हम अहाँके एहिबेर दुनू कथा सुनाबऽके कोशिश करै छी। जे पहिल सुनबै छी जे एक दिन गौरी सरोवरमे स्नान करैत रहथिन। स्नान जे करैत रहथिन तऽ हुनका देहसँ नहाइत नहाइत मैल छोड़ेलकै। मैल छोड़बैत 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 एतेक मैल जे भेलै तऽ ओकरा की कहथिन, 5टा एतेक टा आकार जकाँ बना देलखिन। ओ जे आकार बनेलखिन तऽ हुनका बड्ड नीक लगलै। तऽ ओ की केलखिन, ओहिपर प्राण प्रतिष्ठा दऽ देलखिन। प्राण प्रतिष्ठा दऽ देलखिन तऽ ओ लह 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 करऽ लगलै। तऽ ओ देखलखिन जे पाँचो जे लहलहाइ छै, तऽ ओकरा पूर्णी पातपर धऽ कऽ सरोवरमे धऽ देलखिन। ओकरा बाद जब जखन जाथिन सब दिन नहाय लए जे गौरी, तऽ ओ पाँचो बहिनी हुनका देहमे लपटा लपटा कऽ खेलथिन आ ओहो गौरी हुनका साथ खेलऽ लगथिन। एहि रूपे जे खेलथिन तऽ एक दिन महादेवके शंखा की भेलनि जे सरोवरमे जाइ छथिन गौरी, कतेक काले नहाइ छथिन, किया एतेक टाइम लगै छनि, की बात छै, ई कहै नहि छथि। तऽ एक दिन पाछू केलखिन महादेव, हुनकर पाछा पाछा जे गेलखिन तऽ देखलखिन जे पाँचो बहिनी हुनका देहमे लटर पटर करै छथिन आ नहाइ छथिन। महादेव कहलखिन जे ई के छै आ हिनका साथ अहाँ की करै छी? तऽ ओ कहलखिन महादेव ये से ई ने हमर अहाँके दुनूके बेटी छै, से एना एना हम छोड़ाकऽ जे मैल छोड़ाकऽ जे ओकरा प्राण प्रतिष्ठा दऽ देलियै, से देखियौ ने कतेक सुन्दर भऽ गेल छै, से ई हमर सबके बेटी छथिन, से विषहारा नाम हिनकर सबके छै। तऽ एकटा कथा ई छलैए जे गौरी अपना मैलसँ हुनकर जन्म देलखिन। एहिमे दोसरो कथा लोकसब की कहै छथिन, दोसर सेहो कहि रहल छी जे एक दिन गौरी महादेव सरोवरमे स्नान करैत रहथिन आ दुनू खूब मग्न भऽ कऽ कीड़ा करैत रहथिन, दुनू मग्न भऽ कऽ नहाइत रहथिन, कीड़ा करैत रहथिन। ओहि समयमे महादेवके तेजसँ हुनका बीर गिर गेलनि जलमे, समुद्रके जलमे। ओ जे एतेक टाके गिरलै तऽ ओकरा की केलखिन, 5 ठनी बाँटि देलखिन महादेव पूर्णीके पातपर। ओ जे 5 टा देलखिन आ ओहिपर प्राण प्रतिष्ठा दऽ देलखिन। ओहिके प्राण प्रतिष्ठा देलाके बादमे से ओ साँप भऽ गेलखिन, लह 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 पाँचो बहिनी भऽ गेलखिन। गौरी महादेव नहा कऽ चलि एलखिन। ओकरा बादसँ सब दिन जे महादेव जाथिन सरोवरमे नहाय लए, फुलबारीमे जे बैसल रहै छलखिन हँ, तऽ ओ पाँचो बहिनी आबिकऽ हुनका देहमे खूब अपन लपटा लपटा कऽ खेलैत रहै छलनि हँ। गौरीके शंखा होइ छलनि जे कतऽ आखिर जाइ छथि, जे सब दिन जाइ छै तऽ कते कते कालपर अबै छै। पुछथिन तऽ कहथिन नहि नहाइए कऽ तऽ आबै छी, कहाँ टाइम लागै अछि। ई सब कहि कऽ हुनका बहला फुसला देथिन। तऽ एक दिन ओ की केलखिन, गौरी चाहलखिन जे देखै छियनि आइ महादेव जाइ कतऽ छथिन। महादेव विदा भेलै नहायके लेल, गौरी पाछा लागि गेलखिन। देखलखिन जे गौरी ओ नहा कऽ जे अबै छथि पानिमे सँ तऽ देहमे हुनका देहमे लटपट लटपट पाँचो करै छथिन। हुनका बड्ड ईर्षा दोष भेलनि जे ई के एहन छै जे हम छियनि गौरीके, शिवके गौरी हम छियनि, अर्धांगिनी हम छियनि, घरवाली हम छियनि, आ ई के छै जे हिनका देहसँ एकदम लपटि लपटि कऽ खेल रहल छथिन आ ई एकदम मग्न भऽ गेल छथि महादेव। तऽ हुनका किछु जलन भेलनि। जलन जे भेलै तऽ ओ गेलखिन आ ओकरा सबके हाथसँ नीचाँ खसा कऽ आ लात लऽ कऽ पीचऽ लगलखिन। पीचऽ जे लगलखिन तऽ महादेव देखलखिन तऽ महादेव कहै छथिन अहाँ हाँ की करै छी अहाँ, ये गौरी, ये गौरी एकरा किछु नहि करू, ई अपन सबके बेटी छै, पाँचो बहिनी विषहारा छै, हिनकर हम 5 टाके नाम देने छियनि, जया विषहारा दाइ। तऽ ई पाँचो बहिनी अहाँके से मृत भुवनमे अहाँके सावन महिनामे हिनकर पूजा पाठ हेतनि आ जे कोइ हिनकर पूजा करथिन हुनकर सब दुःख कलेश हरथिन, तऽ अहाँ हिनका केना मारि देलियै? तऽ मारलखिन जे गौरी लात लऽ कऽ पिचलखिन। तऽ पहिले सुनै छलियै जे नाग सब चलै जेना आदमी छलै तेहन टाइपके चलै छलै। जखन जे गौरी लात लऽ कऽ पीच देलखिन तऽ नाग ससरऽ लगलै, धरतीपर ससरऽ रेंगऽ लगलखिन। तऽ तकरा बाद जाकऽ से गौरी महादेव हुनका गौरी छोड़ि देलखिन। आ तऽ इएह छल अहाँके विषहाराक जन्मके कथा। अहाँ सब कहू केहन लागै, जँ नीक लागल हुए तऽ अपन आशीर्वाद जरूर देब और हमर चैनल पर जाकऽ लाइक शेयर कमेंट करऽ नहि बिसरब और सब्सक्राइब करऽ तऽ आओर नहि अहाँ सब बिसरब। तब धन्यवाद।